त लाके माछ पर का टोकरी में लाके घूमिए, मोच में मोच टकराएंगे हनीमून मनाएंगे, मोच में मोच टकराएंगे हनीमून मनाएंगे। धोछी का जलमल के निकल घर से। अंगना घरमे कते लागल है नया कन्या बहुरिया है, कते ओकरे कहैत रही। अखन तऽ हमरा अपने आँख ठेहुनमे दम छी, अपने हम नचाबऽ वाला छी। घरके काम गहूम कनि बिछा माय, छी। तू घर अंगना बहारैत रह। हाँ, तोरा कहलियो कि एकरा भेज देला तऽ तू भेजली अखन तक? कतऽ भेज दियै? कतऽ भेज देबी एकरा? नहिरा भेज देबी कि कतऽ भेज देबी? किया, की भेलै जे? तऽ हमरा मोछ वाली कन्या नहीं चाही जे कतौ बाजारो हाट लऽ जेबै घूमबे, मेले ठेला घूमे ला लऽ जेबै तऽ कहबै मर्दाबा साथे मर्दाबा बौआ, हिजड़ा बौआ ये। मौगी के मोछ रहतै तऽ कोई कहतै जे मौगी है? रे कनि मन भतरैया ककरो हो जाइ छै, ककरो बेसी ककरो कम। मोछ वाली कनिया छी, तोरा ही ना बुझाइ छौ। हमरा नहीं चाही जे हम कहि देलियो हन। चुम्मा लेला जाइ छी तऽ पूरा मुंह में गरै है ओकर मोछ दाढ़ी। सारा धुआ के कहिनो लाज होइ छै जे माय लगे हन एहन गप करबै? लाज के कोन बात है? हाँ? हाँ? ई तू नहीं जानै छी कि ओकरा मोछ है का? सुन ना, बौआ रे, बियाह सुन ना। करे बेर में लेजर से छीन लेलकै एकदम पूरा, सुन ना, सफा हम बताबै चटार छी। लगा लेन छलै। छोटका मामा के जे बियाह भेलै तोरा छोटका मामा के, तऽ छोटकी मामियो के एम्हर से कनि रहै आ एम्हर से कनि भतरोइया रहै छै उ, बुझले? लेकिन एकर भतरोइया नहीं है कन, पूरा खर खर करे ओनाहिते गरैत रहे मुंह में। सारा दुआ तोरा अहिना घरैत रहै छै। केना लाज धोल जकाँ बजै छी से नहि जाने भगवान। मौगी के बात कोनो कोनो अपना माय बाप के कहलकै या कोनो मनसा? तऽ कथी करिए, कथी करिए ओकरा हम कतऽ लऽ के तोरा घुमबै? छोटकियो मामी के अहिना भतरोइया रहै तऽ सब कहै टोल पड़ोस के लोग, मोचवाली पुतोह कऽ के आनलैए फनिया, मोचवाली पुतोह कऽ के आनलैए। अखन देखी, चारि चारि टा बेटा ओकरे से भेलैए, हमरा भाई के भेलैए कि नहि? हमरा भेलैए नहीं चाही। अपन जे झेलक से, लेकिन हम नहीं झेलू। हमरा मोछ वाली कन्या नहीं चाही। एकरा भेज दही नैहर के। नैहर जतै उ? तो कथी करते यहाँ पर? घर में कथी है का? बियाह कऽ के तो लेली, आब उ नैहर जतै। बियाह कऽ के ले तऽ जखन बियाह बेर में तक पूरा सफा चट लगन छलै मुंह में। सफा चट लगे। आ जब ही एले तऽ एक सप्ताह के बाद फेर ओकर पम्मी जनमि गेलै। पूरे मर्दाबा नहीं तो देखे में लगे। कोनो करे कुट मारे जेबे तऽ की कहते लोग सब जे मर्दाबा है कि मौगी, कोनो पता ही नहीं लिखल चले। रहो से भऽ गेलै। आब कनि मनि ककरो रहै छी भतरोहिया तऽ ओकरा लोग मोचे पूरा शरीर कहबै उघार के तऽ। थोड़ी देखे। कतो जाए करे कुट मारे तऽ लोग सकले देखे, फेसे देखे आ देखते यही अटट एते गो मोछ कोई दाढ़ी बात तऽ कोई बात नहीं बुआ, जेना बियाह में छील के चिकन कऽ नेने रहै तहिना आब की लेतै आ रेजर आनि दिअ हो, घर में छीलैत रहतै, ककरो पते नहीं चलतै जे हमर पुतोह मोच वाली छै आ तोर कनिया मोच वाली छै। रेजर करा लेबी, ऐसे नहीं कहतो कि हजमा के बोला के तऽ सैलून की खोलवा दी। हजमा आती तऽ भर गाँव कऽ देतै जे फलिया के पुतोह के मोच छै, मोच छै। आ मोच छै कि भतरैया के जमल छै? हाँ, आ तका तू ढिंढोरा पीटने छै तू। हम कुछो नहीं जानै छी। एकरा मोछ कहीं घर से वाली निकले। कनिया। कहाँ गेला गे? कहाँ गेला? बाहर निकलना। आइयौ ना। आबै छी। कते हल्ला करैत रहै छी अहाँ सब? अरे जेहन भऽ जाइ छै हम कुछो नहि जानै छी। पड़ै छै। ये कहाँ गेले? निकलो ना बाहर। ये आइयौ ना। कथी कहै छै? अइला कते हल्ला तमसा करै जाइ छियै? छै। चुपचाप रह। माय बाप के फोन करियो, कहियो अपन लऽ जायत घर। हाय, माय बाप के किया फोन करिए? किया लऽ जेतै हमरा? किया लऽ जेतै? हम नहि रखब अहाँके, जम कहि देली हन। ए, ई नहि रखथिन। हमरा मोछ वाली कनिया नहीं चाही। हाय, तऽ मोछ हो गेलै तऽ की करिए? सुन ना, एकरा जे पठा देबही, लोग कहतौ दुत्ती छौड़ा छी, बियाह हुआ में बहुत दिक्कत होतौ। रह ना दाई, एकरा की भऽ गेलै? लोग के पैरो हाथ में बहुते केस भऽ जाइ छै, देख से दवाई सब चलल छी, रेजर से एना एना छील लेतै, कोनो बात नहीं। जेना तोरा छौ भगवान के देल दाढ़ी मोछ, तहिना एकरो भगवाने के देल मोछ छी। हम नहीं रखबो एकरा, कहि दिअ अपन चलि जेतौ घर। रे जेना भगवान कतला हाथ पिनके छी, अपन खेत छै। हैं, काटि लेबै, ओ बचि जाए तऽ हम की करिए? हम कुछो नहीं जाइ। खेत होतौ, तू अपन खेत के सम्हारि के रख, खाद बीजो में देत रही। अहाँ रेजर ला देबै, हम छीन लेब। किया हम तऽ तोरा गुस्साइ पीछे छियै? कते हम तोरा रेजर देबू? अभी से बुढ़ापा तक तोरा हम रेजर खरीद के साला हम ही भिखारी बन जाब, ना बिका जाब। तू अपन तू अपन दाढ़ी मोछ बनाबला चौक पर चलि जेबही, कुर्सी पर बैसा आ मौगी के एगो चोरा के रेजर आ क्रीम नहीं आनि देबही जे घर में उ अपन लगबैत रहतै या सफा चट लगा ले आ पोछैत रहतै। हमरा नहीं चाही, बस हमरा मोछ वाली कन्या नहीं चाही त नहीं चाही। तऽ? एकरा भेज दही। अच्छा, नहीं लेजर ला दो तऽ बोले तऽ आनि आ देबै। कहीं 20 रुपया मे तऽ लिखल मिलै होतौ छै। तोरा नसीब में लिखल होतौ, तोरा नसीब में एते मोट के टीक वाली तऽ दोसरो बियाह जे कऽ देबौ तऽ आइ मोछ वाली भेटलौ आ अभियान टीक वाली भेट जतौ तऽ ओकरा छोड़ देबही? हम कुछो नहीं अम्मा, जानै छो, सुन कहीं ना। भेज देतौ। आ तकरा बाद भेज दही। कहियै कि ओहि टीक वाली के हटा दैते तऽ मोट के जट्टा वाली जे भेट जतौ सरल हुआ तऽ सुनथिन ना माँ, पकड़ा लेबही। एके दिन हम छिललियै ना तऽ होए लगलै, तऽ हम की करियै? ओ शादी लगले छलै तऽ कहलियै साफ लगबै कनि। बियाह में तऽ हमहूँ अलै तऽ हम नहीं देखलियै मोछ दाढ़ी, तऽ हम केना दोसर के बेटी के कलंक दे दियै? मोछ जमऽ लागल ताहिमे हम की करियै आ उहे की करतै? हल्ला नहीं कर, गाँव मोहल्ला जाई। हल्ला कथी? अभी तऽ हम घर में तांडव कर छो, फेर गांव समाज सबके कहि देबो तऽ बुझिए नहीं। तऽ एकरा कहियो अपन घर में हाय चल अहाँ जेतौ। बारी रे सुन ना रे मंगला, एली तम खरीद हम किया देखबेत रहे चल जाओ चल जाओ चले जाए हम एलिए ए नहीं जाए देब अहाँके आब घर अहाँके यऽ सुनू ने ओकरा बहला फुसला के अखन तऽ एक से एक क्रीम चलल छै हँ ओ क्रीमो लगा के आ लोक की करै छै जे पानि से धो लै छै पानि से धो लेबै चिकन भऽ जायत हँ, तऽ अहाँ जँ कीन के देखब आनि देबै ने। हँ हम हाथ से आनि देब जँ देखब कि कहीं अहाँके मोच उगऽ लागल जमऽ लागल कि ओ लगा लेब क्रीम लगा लेब जे आनि देब हम हाथ से आ धो लेब ओकरा बुझेबे नहि करतै जे हम मोच छी ठीक। तकरा बाद कहबै जमबे नहि करै छै ठीक छै की करबै बाप रे दुलारे बहकल छी हमरा बुझल रहितियै पहिने जे अहाँके मोच जमैए तऽ हम बियाहे नहि बेटाके करिती अहाँसँ लेकिन लिखल रहै तऽ की करबै जाउ अहूँ खाउ पियू जाउ ठीक छै एकरा तऽ किछु नहि कहै छी ओ धोछिया जे अगुआ बनल छी आ अगुआ फटाके मार देब तक नहि खाइ छी तऽ ओकरा पीठ नहि चैन रहै छी तहिना हो जाइ छी धोछियाके कहबै की जे बियाह करै ले हमरा बेटाके तू तऽ तोरा नीक चिकन चुनमुन छौड़ी नहि भेटलौ लड़की नहि भेटलौ जे एते बड़ बड़ मोचवाली से हमरा बेटाके बियाह करा देलक ठीके तऽ छौड़ा तमसाइ छी ककर बहू छी जकरा मोच होइत होतै आ एकरा मोच भेलै एकरा बहूके मोच छी मोचवाली बहू भेटलै तैँ ने छौड़ा तमसाइ छी आ जाइ छी नीक जकाँ एक झोंक आइ भूखे पियासे आइ लड़बै धोछिया से आइ बाप रे दुर्जा। बाप अहाँ से मिलै छी ने तऽ जेना लगै कि कोनो महिला से हम भेंट कर रहल छी कोनो लड़की से भेंट कर रहल छी हाँ। आ हम अपना कनिया से जे भेंट करै छी हाँ जेना लगै कि कोन मर्दाबा से हम भेंट करै छी से नहि जाय सुनू ने ओकरा अहाँ देखलियै रहै ने जे हमसब बियाह केलियै रहै अरे देखलियै छल तऽ मोछ नहि छलै बुझा छील लेने छलै लेजर से अच्छा आ जब बियाह कऽ के एलै ने हाँ। तऽ बियाहो कऽ के एलै सोहाग रात मनेलियै तहियो नहि छलै मोछ जब एक सप्ताह भेलै तकर बाद जब ओकर पिमगी जनमे लगलै हाँ। तब देखलियै बाप रे। छोड़ू ओकर बात छोड़ू आ टेंशन न लिअ अहाँ बुझलियै कियाकि हम जे अहाँके घरवाली छी से तऽ अहाँ छेबे छी अरे ओ तऽ नाम के लिए है लेकिन काम के लिए तऽ अहें छी ने ओकरा तऽ हम देखू नहि चाहै छी लेकिन एगो बात कहूँ की सब चीज तऽ ठीक छै लेकिन एक चीजसँ हमरा दिक्कत यऽ अहाँसँ कोन चीजके बाजू ने अहाँ अभी भी अहाँ हमरा अधूरे करिके रखने छी अधूरा हाँ आर यहाँके सब कुछ दऽ रहल छियै तन मन धन अपन जिस्म सब कुछ कुर्बान अहाँ पर कऽ देली आब कथीके अधूरा हम अहाँके रखने छी देखियौ एक औरत तभिए सब सम्पूर्ण होइ छै जब ओकरा हर अधिकार ओकर पति या चाहे कोइ भी आदमी जब पत्नी मानै छै या चाहे पति बनै छै तऽ दै छै तभिए ओ औरत सफल होइ छै तऽ अहाँके तऽ सब अधिकार दै छी सब हक दै छी अहाँ हमरा साथे जे मन है से करि सकै छी आ करबे करै छी ओ तक तऽ ठीक छै लेकिन लाइसेंस तऽ नहि छै ने हमरा पास अगर कभी भी जे गाड़ी अभी चलि रहल छै अगर पुलिस अगर देख लेतै तऽ कभी भी धऽ सकै छै आँय अच्छा अहाँके लाइसेंसके जरूरी है तब लाइसेंस अहाँके चाही लाइसेंस रहतै तब तऽ हम कहबै हमर पति छियै कतहु खुलेआम मिल सकै छियै रहि सकै छियै कुछ कोन भी करि लाइसेंस सकै लेबै मोहर वाला कि सादा वाला लाइसेंस के मतलब अहाँ मोहर तऽ मारे देने छियै हाँ सिग्नेचर वाला लेबै लाइसेंस केकरा कहै छै पता है अहाँके केकरा जाहि दिन अहाँ अपना हाथसँ हमरा माँगमे सिन्दूर भरि देबै अच्छा आब हमरा पता चलि गेल ओहि यानी दिन हम अहाँके पत्नी भऽ जायब दुनियाके केओ ताकत हमरा रोकि नहि सकै छै अहाँसँ मिलै अरे एखनो अहाँ हमर पत्निए छी भले मांगमे सिन्दूर केकरो आओर नामसँ अपना पतिके नामसँ लगेने छी लेकिन सब कुछ तन मन धन से तऽ हमरे चाहै छी ने ओ तऽ चाहै छी अहाँके लेकिन हमरा ओ सपना भी पूरा करि देबै ने बहुत जल्द हम पूरा करब झूठ बाजै छी अहाँ झूठ नहि बजै छी कसम से कहै छी बहुत जल्द अहाँके मांगमे सिन्दूर भरिके हम अपना घरे लऽ जायब एहि दुआरे कि मोछवाली मौगी हमरा एको रत्ती पसन्द नहि है ओकरा भेज देबै कभी दोसर जगह अपन बियाह कऽ लेतै चलू वादा करू वादा कसम खाओ अहाँ कसम खाइ छी बहुत जल्द अहाँके दुल्हन बना के लऽ जायब सहीमे हाँ लेकिन जानै छियै जते जल्दी हुए ओते जल्दी हमरा से शादी करि लिअ नहि तऽ हमर घरवला अगर बिदागरी करा कऽ लऽ जेतै हमरा कहीं हमर माय बाप जबरदस्ती अगर हमरा भेज देतै तऽ हम किछु नहि करि पेबै छै कि ना से तऽ है सुनू ने की बहुत जल्दी हमरासँ अहाँ बियाह कर कऽ आ लऽ चलू नहि तऽ हम किछु नहि करि पेबै आ सुनू ने अहाँके तऽ पता है जे बच्चो छै हमरासँ हाँ हमरा पता है कि 5 साल के बच्चा अहाँके पास है तऽ लेकिन भगवान देबो केलखिन ने तऽ बेटा देलखिन हमरा। ओनाहितो कहावत में बान्हल घर आ जन्मायल बेटा केकरो केकरो नसीब होई। अच्छा। अरे जन्मल केकरो बच्चा, लेकिन पप्पा तऽ हमरे कहते ना, कहे है कि नहीं कहे? हाँ, तऽ अहाँके बान्हल घर तऽ न मिलत, लेकिन जोतल खेत आ जन्मायल बेटा दुनू मिलत। अरे जोतले खेत में जोते में मजा आवे है। अच्छा। बंजर खेत है, कोई कोई जोतल खेत कोई कोई जोते, बंजर खेत तो सब जोते है। अच्छा। जे अहाँ में मजा आवे है से ओकरा में हमरा थोड़ी आवे है, हम तो ओकरा देखबो नहीं करै छियै कभी। हाँ। अच्छा से छोड़ू, कुछ प्यार भरी बातें भऽ जाए। अरे प्यार तऽ अहाँ से करबे करै छी। अच्छा। अहाँके हम चाहबे करै छी। शुरू हो रही है प्रेम कहानी, शुरू हो रही है प्रेम कहानी, आग लगी है प्यास बुझी है, आग लगी है प्यास बुझी है, बरसा है पानी, शुरू हो रही है प्रेम कहानी, शुरू हो रही है प्रेम कहानी। मन नहीं करे अहाँके छोड़े के, मन करे इहे खेत में एकटा घर बना के सुति रहती दुनू आदमी। अच्छा। जब अहाँ शादी करै लए हमरा से तैयारे छी तऽ ओहो दिन दूर न छै जे हम दुनू आदमी टक पर टक चढ़ा कऽ सुतबै आ घर मे मजा मारबै। सही कहै छी की? बहुत लेट भऽ गेलै, जाइ छी, हमर बौआ ताकैत हेतै हमरा जे मम्मी कतऽ गेलै, मम्मी कतऽ गेलै, आ सौंसे टोला टपरा के ने हमर माय सर पर के राखि लेतै की बेर। से तऽ हैये है। जाइ छी। अच्छा, फेर काल्हि खुना चलि आयब की? काल्हि खुना की, अहाँ जब बोलेबै तब अयबै, थोड़ा देर के बादो बोला लेबै तऽ हम दौड़ल अयबै। अरे थोड़ा दिन के बाद नहीं, आब कनि हमरो काम काज करे पड़तै ना, ताहि दुआरे आब काल्हि खुना वेट करब इहे पर की? ठीक छै। इहे टाइम पर। जाइ छी, बाय। जाइ छी दोकान, सामान सब सठि गेल छै, कते दिन भऽ गेलै। ए कनिया। हँ काकी, गोर लागै छी। खुश रहू, की हाल समाचार? ठीक छै, ई ठीक छथि? हाँ ठीके छियै। अच्छा कनिया ठीक छल? कनिया की ठीक रहतै, कनिया चलते तऽ घर में सब दिन कुखर होइ छै, सब दिन कुखर होइ छै। किया, की भेलै से? ये कनिया के छी मोच आ हाँ। बियाह भेलै देखलियै जहिया तहिया तऽ की रही लगेने की नहीं लगेने रहै जे सफा चट रही हो गेल, मोच बुझेबे नहीं करै जेकरा होइत होतै। हाँ। तकरा बाद बियाह दान जे कऽ के अलै एतऽ तऽ मोच हुअ लगलै। आब छौड़ा हमरा से ढसबाही लड़ै छै, कहै छै मोच वाली कनिया कऽ देने, मोच वाली कनिया। अहाँ अगुआ रही, अहाँके तऽ बुझल रहे, अहाँके तऽ बहिन धिये ने लगैया, तऽ जब जनैत रही कि मोच ओकरा होइ छै तऽ हमरा बेटाके गर्दनमे ढोल नहि ने बान्हके चाही अहाँके। अरे हमहूँ ने देखने रहियै जे मोच छै, आ मोच छै तऽ की भऽ गेलै, एगो रेजर आनि दिहथिन आ एहिसँ छील लेतै, आ नहि रेजर तऽ पत्तीसँ अपन छील लेतै, तहूसँ नहि हेतै तऽ देखै छथिन से अथी बीट लोक लगाबै छै। आँय हमरा बेटा के चौक चौराहा पर कुर्सी पर बैस के मोच दाढ़ी छिलबाबा से फुर्सत नहीं होता है, आ घर में आई पुतोह के एक्स्ट्रा टेंशन, जेकरा मोच के कमैनी हम ककरा ककरा से करबाबै फिर ये से नहीं जान, हमरा हमरा तऽ टेंशन भऽ आ गेल। एना जे बजै छथिन आरो आरो चीजमे तऽ हिनकर पुतोह नहि कोनो चीजमे कनाह छनि, मोछे दिया कहै छथिन ने, तऽ की भऽ गेलै मोछ छै तऽ आ 2 मिनट लगतै, एना कऽ बीट लगा लेतै, नहाय बेरमे जेतै साफ अहाँ भऽ जे जेतै। बहिन से धी पहिले रहे कहत। हमर पुतोह तऽ अहाँके सब किछु जब बुझल रहे तऽ ई मोचवाली कनिया से हमरा बेटा के बियाह अहाँ करेबे नहीं करती। अहाँ अपने कते सुंदर छी, पूरा मुँह है तखने हम अहाँके नहीं देखने होब कहियो। हाँ, आ हमरा पुतोह के एहन अहाँ करवा देली मोचवाली। आरो किछो रहितियै, देह दशा टेढ़ रहितियै तऽ चलतियै, लेकिन उ तऽ बाप रे बाप मुँह, लोक तऽ मुँहे ने पहिने देखै छै, एते बड़ बड़ मोच हमहूँ कखनो कखनो देखै छी तऽ हमरा झमाइ पड़ि जाइए, हमर बेटा देखै देखै छी तऽ की ओकरा होतै। अरे ई अपने कहथिन जे हमरा बियाह करा दिअ, बेटा के बियाह करा दिअ, तऽ हम करा देलियन, से पहिले कहू तऽ करा देलियन तऽ की भऽ गेलै? सब चीजमे तऽ कनिया मोचे छै, वाली, छै। मोचे वाली भेटल अहाँके? की भऽ गेलै से पहिले कहू तऽ। ई तऽ कोनो चीजमे पैर टेढ़ नहि छै, हाथ टेढ़ नहि छै, नाक टेढ़ नहि छै, से पहिले कहू तऽ। तऽ अहाँके नहि ने बान्हके चाही। गे माय गे, गेहूं मौगिया के मोच छै, हो भगवान, हो भगवान, हो लोक भरि गाम हल्ला गे, गे भर सक अपना बहिन दी से हमरा बेटा के बियाह करा देले मोच वाली से गे। गे अपना मोच वाली रहे त हमरा हमरा बेटा के गला में ढोल बांध देले तो। गे मोच वाली अपने रहे, अब मोच वाली हमरा बेटा के गला में बांध देली मौगिया पहिना से एते बार बार मोछ वाली बाप रे बाप ये या मौगिया मुंह बंद करथिन या अपन मोछ दे एते दिन झाप के रख ले लेकिन हमरा पुतोह के मोछ हमरा घर में कुखर में चल अपन मोछ दे झाप के रख ले तो सुनत ना सुन पहिले आ तोहर मर्दवा किछु नहि कहै छौ के तोहर मर्दवा किछु नहि कहै छौ ई मोछ ने रखे ना रहै छौ या ई मुँह मोछ ने रखे ना बुढ़ा पता रहै छौ ई मुँह पता ओ लासा ओ चुल्ली भ गेलै हो रे बाप रे बाप या मोछ वाली या तोहर का भाला फूटे ए तोहर का भाला फूटे लगे या मोछ वाली छले है ता मोछ वाली से बियाह करा देलक हमरा बेटा के तू अपना मोछ वाली रहे ता हमरा बेटा के मोछ वाली से बियाह करा देलक तू बियाह कते हल्ला कर सुनत ना हाँ। हमरा मोछ छै ना या मर्दाबे धक्का लगै छै रे ई बा या मर्दाबे धक्का लगै छै गे केना धिया पुता भेलै सब बोले कहत माता माता किछु नहि कहै छौ तोरा मौगिया गे सुनथिन तब ने कहबन हाँ। हमर घर वाला हाँ। हमरा रेजर आनि देने छथिन बुझलखिन आ चुपचाप हम छील लै छियै तहूसँ नहि होइ छै तऽ बिट लगा लै छियै तऽ ठीक भऽ अथी नहि रहै छै मोछ तऽ आइ तक देखने छथिन कहियो मोछ? देखा तऽ बुझा छौ एक एक आँख छुटी के मोछ छौ या मौगिया आँखा नहि बिट लगाबै छै आँखा नहि लगाबै छै किछु ओहिमे बाप रे बाप जाइ छियै अंगना तऽ ये छील लेबै। मौसी के दे बार बार मोच तऽ ओकरा बहिन के के दे बार बार मोच बाप रे बाप कहै हथिन सुनो तऽ कानियो के उएह लगा दिहथिन जे कहै छियनि बात मानौ तऽ एगो पत्ती चुपचाप दिहथिन आ घर में छीन लेतै ना ना बाप रे बाप हाँ अपना पुतोह के ले, अच्छा रास्ता में कथी ला हल्ला करै छी हाँ रास्ता में अहाँ सब एना हल्ला बाप रे बाप लेकिन एहन अहाँके नहीं करऽ के चाही की बात एहन भेलै? नहीं करऽ के चाही के चुपू क्या के चुपू गे क्या बात राची मम्मी क्या के चुप यार के चुप यार हल्ला करै छी अहाँ अरे बाप रे बाप घर में जाके अहाँ सब झगड़ा उगड़ा के रास्ता घाट में काका, करै की छी कहियैन? लोग जोन जाइ छी की आइ छी कहियैन कते काका? हाँ बात एहन छी कि हमरा घर में कुकहरो सब दिन होइए एक फेरा के हाँ। हाँ हमर घर वाला मरि गेल छाड़ा मंगला छोटे रहे दिन काटली केना केना कऽ के से तऽ हम हिनका सबके देखलियै, देखल छी। बाप रे बाप। हाँ दोसर बियाह नहि कैली हम हाँ, से तऽ हम- ओकरा हम बेटा के बियाह करैली अगुआ बनली घोटनी मोच वाली हाँ? ई घोटनी आ ई घोटनी हमरा बेटा के बियाह करा देलक अपना बहिन दी से आ ओइ धोची के ते बर्बाद हिनको से डबल डबल मोच छै की बात, की काका कहै छी? कनिया के हिनकर मोच? शपथ कहै छियनि मोछ वाली मौगी कऽ देलक हमरा बेटा मोछ के वाली? धोची हे, बहुत ओतबे होइत- बहुत नहि होइत। ओतबे नहि काका हाँ। ई धोचिया के अपने खूटा जकाँ मोच छै देखथु ने गेटा खाबी ना मौगिया गेटा खाबी ना मौगिया गे हे राम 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 सीताराम सीताराम ई की देख लेलियै देखै छियै मोछ वाली के सीताराम सीताराम हाँ? ई काम नीक नहि करै के छथिन ना नहीं सात मूर्खा के मुंह में हाथ देबा या के ना नहीं सात मूर्खा के मुंह में हाथ देबा या के ना नहीं सात मूर्खा के माथा पर पीछे गला में रख देबा हमरा बेटा के गला में चाकू लगा दे अरे बाप रे बाप, हमरा सीताराम बेटा के गला में सीताराम चाकू लगा दे कनिया जाओ ना घरे जाओ ना घरे जाओ ना। लगा देलियौ घरे जाओ ना यार कथी ला अहाँ सब रोड कात में झगड़ा करै छी अथी सुनत काका अगर मोछ छै हमरा आ हिनका कनिया के मोछ छै तऽ एगो रेजर आनि कऽ आ छील देतै से से पहिले तऽ नीके बात छै। या जिंदगी भर चलत रहता है जिंदगी भर छिलत रहता है छलै तऽ हमर घरवाला हमरा भगा देलकै ओकरे से सोन फूल फुलायल छै हमर एतेकटा बाल बच्चा सब जे हाँ। अछि से ककरा से भी मोछ वाली सब भेल छै आई बुढ़िया काका सब का सब हमर बेटा रहल त याद नहीं आओ मोछ वाली लग वाली लग नहि रहल तोहर से रह गेलौ तोरा पर से हमरा बेटा रह जात गे या तो तू तोहर से तोरा पर रह गेलौ त हमरो बेटा रह जतै मोछ वाली पर काका दाम जा जे रिक्शा भाड़ा कऽ दै छियै छोरा के कहबै कि बौआ के पठा दे ए राम कक्का फंस गेलियै अहाँके। आ के बात तू बियाह ने बियाह कर दे ने मोछ वाली से मोछ ए ने मोछ वाली से जे मोछ वाली से कहत जे एतेक दूर के समाजक लोग कोई हमरा देखने छलै ना, ना, आज तक तऽ अरे नहि बुढ़िया देखलियै। भंडा घोड़ल के तिल बिखनी बुढ़िया है काका हम जे ना ना हम जे चुंगली छियै लवरी छियै नटिनिया छियै त कहियो आ तक रहि काइला मारल जाइ ना से कहतू नहि मारले नहि से मारले कहतू अखन तऽ मार देब ना, ना। ओ तऽ हम देखलियै हाँ। ओ तऽ हम देखलियै हाँ? अरे बाप, हम नटी गलत जे जगह रहितियै फंस काका अहाँ सब घर में जेबै घर में जाके झगड़ा करू ना हम तऽ काका नटी जे रहितियै के छी चुगला नटी रहितियै तऽ अहाँके छोट दऽ कऽ पटकती कहियो देखलियै ई देखलियै अहाँ सब जे करे के जे करू हम गलत जगह फंस गेलियै बाप सीताराम सीताराम काका की धोतिया गे मोछ वाली तोरा देखने चलि गेल तोरा देखने चलि तू तऽ गेल छोटे राम के मार देबही तऽ बुढ़ा जी को कथी करते दुनिया में ले दी ले खबर तो ओहि मोछ वाली के घर में आब हम रह नहीं देब नहीं रहऽ देबही तऽ कथी भेल देखियौ तऽ ई भरि गाम लोक के ई चुगलाही जे है से जतऽ कहै लए एकरा बियाह करा देलियै जुलुम करा देलियै दुनिया में ककरा के ने बियाह कराबै छै माय गे माय कथी कहै छियै माय माय करैत रहै छियै नहि हे माय माय कतऽ गेलै? हम की जाने कतऽ गेलै। तऽ एना केला टेढ़िया के बजै छी? आँय, कहि नहि सकै छी जे माने है जे हमरा माने हम टेढ़िया के बजै छियै? नहि। आ तोरा कहले चल घर चले, तखन तऽ किया नहि गेली? ए घर चल जइए, हिनका कहले हम घर चल जइए। तऽ कथी करबी यहाँ पर? तू खुट्टा गाड़ि के रहबी? हाँ, तऽ, आँय? यहाँ पर तोर नहि दिमाग रहबै नहि तऽ कथी कतऽ काज करी हो? दिमाग काम एक बेर नहि तोरा 75 बेर अहाँके दिमाग काम करे है कि नहीं? हम किया जेबै? किया बियाह कर ली हमरा से? तऽ नहीं करती रहा बियाह अखनिए। तऽ बियाह के लिए तऽ बिना मोछ वाली छली, ए। लेकिन अभी मोछ भऽ गेलै, हमरा मोछ वाली तऽ कन्या भऽ नहि गेलै तऽ चाही। भऽ गेलै, ई सब की? तऽ भऽ गेलै तऽ मतलब कि तोरा मोछ वाली कन्या के लऽ कऽ हम दुनिया संसार में घूमैत रहियौ? हाँ, नहीं। हाँ? अपन मोछ केना रखले छी? अरे हम तऽ मर्द छियै तऽ मर्द के मोछ रहै कि मौगियो के मोछ रहतै? उ सब हम नहीं जानै छी, हम नहीं जाइ छी अपन घर। तू नहि जेबही? नहीं। तू जेबही कि नहि जेबही? ए, कथी के जेबै घर? एते तू रहबही? हाँ, इहे तू रहबै। हमरा से मुँह लगेबही? मुँह लगेबही हमरा से? मुँह लगेबही? ठोस धर के मार, सीधा मारि देबो। हमरा से तू मुँह लगेबही? जब कहि देलू कि बाप के फोन कर, भाई के फोन कर, निकल जो हमरा घर से। झौसा कहि के केन के देब अपना घर, आ इहे रहबै। फेर तू कर देबही, मारि देबो सीधे हम। कर देबी, कर देबही, कर देबही। नौटंकी करे तऽ केहन का कपार में हमरा बता। ई अगला जन्म में जरूर कोन मर्दाबा रहै, ताहि दुआरे ई जन्म एकरा मोछ भेल है। हाँ, कतौ हम करे कुटमारे, कतौ बाजार हाट, की कहतै का कि मंगला के बहु मोछ वाला है, मोछ वाली मर्दाना, मर्दान, मर्दान, मर्दान। भगवान एकरा से गलती कऽ देलकै, गलती कऽ देलकै, मर्दाबे बना देलकै, सेहे बढ़िया। हमरा सामने में तू नहीं आयल करे तो तोरा देख के और हमरा झड़की पैस जा देह में। आगे जाय झड़की धरे। आ तू निकल जाइया घर से। अगर नहीं निकली घर से तो फिर हम के देखा देबै। बूढ़िए के बढ़िया हम थक कुछ थुर। आगे कहले हम निकल जेबै, हिनके छै। ये ला हम एलियै ई घर में। अभी तक नहीं अयलै हन। कोइ देख लेतै तऽ कहूँ जाकऽ हमरा घरे कहियो नहि दे, हमरा डरो होइए। कतहु नहि नजर आबै छै दूर दूर तक। बाप रे, हमरा तऽ डर भऽ गेल। अरे डराय के कोन बात है? हमरा जगह पर, हमरा स्थान पर दोसर की आ सके ना। हमरा सिवा? क्यों नहीं। एहि जिस्म पर, ई पूरा शरीर पर हमर अधिकार है, हमर हक है। एकरा पर इहे हम ही ने राज करबै, हम ही ने रहबै। सही बात। अहाँ कहै छलियै ने हाँ कि हमरा से बियाह कहिया करबै, हमरा दुल्हन बना के घर कहिया लऽ जेबै? आइ ओ सपना अहाँके हम पूरा कऽ देबै। अच्छा? हाँ। सही में? एहि दुआरे कि आइ हम पूरा बंदोबस्त के साथ एलियै हन। हम कनिया के कहि देलियै, ओ घर चलि जेतै, ओकर माय बाप दोसर बियाह कऽ देतै, आ हम अहाँ से बियाह कऽ लेबै। देखियौ, हम सिन्दूरो लऽ के एलियै हन। उठि जाउ। देखियौ, हम सिन्दूर लऽ के एलियै हन। आइ हमेशा हमेशा के लिए अहाँके हम पत्नी बनल। रुक जा, रुक जा, देखियौ। ई की कऽ रहल छी अहाँ? पहिले हमर बात सुनू। हम अहाँसँ मिल सकै छी, प्यार मोहब्बत कऽ सकै छी, लेकिन अहाँसँ हम शादी नहि करि सकै छी। से किया? एहि दुआरे, हमर बेटा ने कहलकै जे हमर बाप जेहने यऽ तेहने हम अपना बापे लगन रहब, हम ओकरा कभी बाप स्वीकार नहि करि सकै छी, किएकि जे सुख हमर अपन बाप हमरा देतै ओ सुख कभी हमरा ओ बाप नहि दऽ सकै छै। ताहि दुआरेमे हम कभी भी नहि जा सकै छियौ तोरा साथ। देखियौ, एक मायके खुशी बच्चामे रहै छै। जब तक बच्चा नहि होइ छै तब तक ओकर पतिमे रहै छै ओकर प्राण, लेकिन जब बच्चा भऽ जाइ छै कोइ भी औरतके तऽ ओकर खुशी ओकरा बच्चेमे रहै छै। जब हमर बच्चा अहाँके साथ खुश नहि रहि सकै छै तऽ हम ई रिश्ता केना जोड़ि सकै छी? तऽ की अहाँ बच्चा से पूछि के प्यार केने रहियै? आँय, बच्चा से पूछि के हमरा से सब कुछ केने रहियै? हमर बात समझल। हम कुछो नहि जानै छी। सुनू ने। अहाँ हमरा से शादी करबै तऽ करबै, की बुझलियै? सुनू ने, देखियौ, मिलै जुलै वाला बात जहाँ तक छै, प्यार मोहब्बत वाला ठीक छै। हम बच्चासँ पूछि कऽ नहि केलियै, मानली अहाँके बात, लेकिन अखन तऽ प्यार मोहब्बत नहि चलि रहल छै। जब शादी कऽ लेबै तऽ जानै छियै, शादी केलाके बाद हमरा अहाँके गहरा रिश्ता जुड़ि जेतै आओर तकर बाद हम किछु नहि करि सकै छी। ताहि दुआरे हम अपना बच्चाके छोड़ि कऽ हम कभी ई रिश्ताके मंजूर नहि करि सकै छी। जहाँ हमर बच्चा खुश रहतै वहें हम खुश रहबै। ताहि दुआरे हम अहाँसँ प्यार करब, हम मिलै लए भी हमरा आयब। ऐसन प्यार नहीं चाही। अहाँ कहियो हमरा से प्यार कहिए नहीं सकै छली। अहाँ तऽ हमरा सिर्फ यूज कर छली, यूज। एहि दुआरे कि जे इंसान प्यार करे है ना तो साथ भी निभाबै है। अहाँ नहीं तऽ नहीं, सिर्फ छुप छुप के मिले है, सब कर्म करे है, और जब बियाह के बाद आबे तो मुकर जाइ है। सुनू ने। छोड़ू हमरा हाथ। सुनू, देखियौ, एना अहाँ नहि गोसा। भला आओर बुरा जेहन अहाँके पत्नी यऽ, मोच छै तऽ की छै? अहाँ ओकरा दवाइ आनि देबै, मलहम आनि देबै या चाहे रेजर आनि देबै, छील देबै, लेकिन ओहि पत्नीके अहाँ रखू अपना पास। हम की करबै नहि करबै ओ हमर फैसला है, की बुझलियै? लेकिन अहाँके जब हमरासँ प्यार नहि छल, अहाँ हमरासँ प्यार नहि करती, ओ सपना नहि हमरा देखैती जे हम अहाँके घरके दुल्हन बनब। देखियौ, प्यार अखनो हमरा हमरा नहि चाहिए एहन प्यार। हमरा दिलमे अहाँ लए उतने। अहाँ सिर्फ रखेलके लायक छियै, केकरो घरके पत्नी बनैके लायक अहाँ नहि छियै, की बुझलियै? अहाँ सन सन औरत एनाहिते मर्दके साथ खेले है, ओकर जिस्मके साथ खेले, ओहिके बाद जब मन भरि जाइ है तऽ ओकरा छोड़ि दै है। देख लिअ, मुँह सम्हारि कऽ। मुँह सम्हारि कऽ एकदम सही बाजि रहल छी, उल्टा नहि बोलि सकै छी। एहि दुआरे कि अहाँके पति परदेशमे है, अहाँके पतिके सुख नहि मिलै छल, ताहि दुआरे पतिके सुख पाबैके लेल हमरा से चाहली। अहाँके पति घर आबै वाला है तऽ अहाँ हमरा छोड़ि रहल छी। कहि देली। लेकिन ई बात याद रखू, हम अहाँ से प्यार करै छलियै, करिते रहब, लेकिन अहाँ जे हमरा साथ केलियै, अहाँके कहियो भगवान अहाँके माफ नहि करत। सुनू ने, देखियौ, हमहूँ अहाँसँ प्यार ओतने करिते छी, हम कहाँ कहै छी अहाँसँ प्यार नहि करै छी, लेकिन एक माँके दिलमे बच्चा लए की प्यार रहै छै, की दर्द रहै छै, अहाँ नहि समझि पेबै ने, कियाकि अहाँ मर्द छियै। जब अपना कोखसँ 9 महीनाके बच्चा राखि कऽ आ तकर बाद पैदा करितियै, तब बुझतियै माँके ममता की होइ छै। बस बुझि गेली, जादे अहाँ टिपना लो नहि झाड़ू। बच्चा बच्चा बच्चा, इंसान के जब प्यार मोहब्बत भऽ जाइ है ना, प्यार के भूत सवार भऽ जाइ ना, तऽ माय बाप घर परिवार बाल बच्चा सबके त्याग दै है। लेकिन एक चीज अहूँ सुनि लिअ, त्यागैत हेतै ओ लड़की चाहे ओ औरत, माय बापके तऽ लोक छोड़ि दै छै, सबके दुनिआँमे छोड़ि सकै छै। जे अपना खूनसँ अपना शरीरके पानीसँ सिंचाइ करै छै ओहि बच्चाके, जे औरत ओहि बच्चाके खुशी नहि देख सकै छै, तेज सकै छै, ओ औरत दुनिआँमे कभी भी धोखासँ दऽ सकै छै। अहाँ विश्वास किया नहि करै छी हमर? आँय देखियौ, हम अहाँके प्यार करै। हमर हाथ नहि पकड़ू, आइ के बाद हमर पीछा केना छोड़ि दू। हमर हाथ नहि पकड़ा, नहि हमर नाम निशान लेब कहियो। अगर हमर नाम निशान अपना जुबान पर चले तऽ सोचि लेब, आके कहियो भला नहि हो, याद रखब। सही में कहैत गेलै कि तिरिया चरित्र दैबो न जाने। जब इतने खेले के चलते हमरा सब बात खुशी खुशी कहि देती, अहाँके हर शौक हम पूरा करती, कम से कम अपना कनिया से अपना पत्नी से तऽ प्रेम हम करती, लेकिन अहाँके चक्करमे अपना कनियाके आइ तक घुरि के नहि देखलियै। ओकर केहन शरीर है, केहन जिस्म है, केहन चेहरा है, तक कहियो हम गौर से नहि देखलियै, नहि ओकरा छुलियै, सिर्फ अहाँके चक्करमे। जाउ, जहाँ भी रहब अहाँ खुश रहब, बिंदास रहब। हमर तकलीफ नहि समझ पेबै, लेकिन कोइ बात नहि, जहिना ई हमरासँ प्यार करै छै तहिना हमहूँ करै छी, लेकिन हमरा तऽ बच्चोके देखऽ पड़त। हम छोड़ा वाला नहीं छियै, दो छी अपने मोछ वाली आ मोछ वाली से बियाह कर दे। मौतिया छ दे, जा बाहर निकाल। बाप रे बाप, गे हम की जाने गेलिए जे अगुआ बरतुहार मौगी से हो मोछ वाली अपना बहिंदी से बियाह करा देलक। आई मोछ वाली के हमरा बेटा के गला में ठास ले गए गए नु नुआसारी जैसो मोटरी बांध आ बाप घर निकाल, बाप घर हम नहीं रहा देबो। एगो बेटा हमरा और तकर मोछ वाली खनिया, तकर मोछ वाली खनिया गे। हां, हम एहि घर में रह नहीं देबौ, तीर से तीर पर भऽ जतौ। एहि घर में हम रह नहीं देबौ तोरा धोठी के जलमल गे। गे मोछ वाली, गे बतारियो मोछ वाली छौ की? तोर सात पुरखा मोछ वाला मोछ वाली छौ की? तोरा दाई के मोछ, तोरा मामी के मोछ, तोरा परदादी के मोछ। गे धोछिया, चल निकल हमरा घर से। बाप रे बाप, एकरा मौसी के जहन मोच छै तऽ माय के होतै मोच, एकरा नानी के मोच होतै तऽ एकरा दाइयो के मोच होतै। गे गे धोची, गे निकल लगा, निकल निकल। आई देख के लिए तोरा मौसी के एते बड़ बड़ मोच। रे बाप, हमरा घर में रह के मन नहीं होइया। गे हम की जाने गेलियै गला में चाकू लगा देलक हमरा बेटा के। मुँह की तकै छै गे? गे मुँह की तकै छै? मुँह की तकै छै? मुँह की तकै छै तू? मुँह की तकै छै? निकाल ना तू नीक जकाँ। खाय भर तोरा देबौ। अहिना छोड़ा वाला छियै, अहिना छोड़ा वाला छियै। नीक जकाँ दाई, की कऽ रहल छी? की कऽ रहल छी बौआ? रे रे, ठीके कहै छले हँ तो कि एहि मोच वाली के घर में नहीं रखब। निकाल निकाल। आइ देखलियै एकरा मौसियो के छै मोच एते बराबर, तैं एकर मौसी सोचलकै एहि गाँव में हमर गुजर जब भऽ गेल मोच वाली के, तऽ हमरा बहिन धियो के गुजर भऽ जेतै मंगला के माथ पर। मोच वाली के निकाल धोछी। ई नहि एकरा निकल निकाल घर से ही नहीं निकलते। घर से नहीं निकलतै? नहीं। से किया? किया नहीं निकलतै घर से रे? सही केहनो है, भला है बुरा है, जेहन भी हमर पत्नी है, हमर बीवी, हम जेना मन है तेना रखबै। रे आइ से पहिने सब दिन आई मोच वाली के चलते तू हमरा रोटी पर के नून झाड़े छले है। तू सब दिन रोटी पर के नून झाड़े छले है। ओहि समय- आइ तोरा लेल सरवन भऽ गेलो मोच वाली। ओहि समय हमर दिमाग में भुस्सा कसल छलै, आँखि पर पट्टी बान्हल छलै, लेकिन आइ हमरा पता चलि गेल कि केहनो होइ है तऽ बियाही पत्नी बियाहिए होइ है, की बुझली? और बियाही के ते परतर मोच कोई वाली नहीं के कर देने घुमबही चारो बगल। हाँ, हम जेना मन होते तेना करबै, हम मोछे वाली के लके घूमबै। टोकरी में लाके घूमिए, मोच में मोच टकराएंगे, हनीमून मनाएंगे, मोच में मोच टकराएंगे, हनीमून मनाएंगे। धोछी के जलमल के निकल घर से। घर से किया निकलते? आइ के बाद एकरा एकोटा बात नहीं कहबी, की बुझली? अगर एकोटा बात कहली, मारली, पिटली या गार बात देली तऽ हमरा से बुरा कोई नहीं होतो। त रखवाही आई मोच वाली के घर हाँ, में? हम रखबै। हाँ? त ई मोच के की करबाही? बियाह के लिए हम हाथ पकड़ लिए हम। ओहो, आई बड़ा समझदार भरलियै हो हम गेलै तऽ रखै बौआ रे मंगला। आई मोच मोच के की करबही? कोन पैंट से झाँप देबही? कोन राक्षस से रगड़ सब देबही? भगवान के देन है। हाँ? भगवान के देन है, मोछ रहे चाहे कुछ। जेना 8 दिन पर तू जाइ छै चौक पर, तहिना ओकरो ले जाइए। एगो कुर्सी पर तो बैठ जाइए, एगो पर ई चलू बैठ ना, जेतै आ नीक जकाँ एकरा हाथमा छिलतै नीक जकाँ मोछ धोछी के। मन हखा गेल। अच्छा, कोनो बात नहि, बहु ओकर छी, रखऽ के ओकर ओकरा छी। हँसतै नहि हँसतै ओकरा लोग, हम किया जाउ? अपन तामस उतार। चाची, मुँह धोए, भूख लागल।